20 तारीख को हम अपने भाई के साथ यहाँ थे। यहाँ जो टाका लगाया गया, नॉर्मली जो मार्केट में एक पोला वाला धागा होता है उससे टाका लगाया गया। वहाँ पे जो लड़का टाका लगा रहा था वो कोई कंपाउंडर के रूप में भी कहीं पे बहाली नहीं होगा, उस रूप का लड़का यहाँ पे कंपाउंडर में टाका लगाया जा रहा था। मुख्य रूप से आरोप इनका पहला एक आरोप है कि ये अपने गृह जिला में पदस्थापित हैं। दूसरा आरोप है कि ये पैसा लेकर के जो है जब प्रतिवेदन में हेर फेर कर देते हैं। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आइ एकटा विशेष मुद्दाके संग, और मुद्दा अछि मधेपुर के PHC हॉस्पिटलके लऽ कऽ, अस्पतालके लऽ कऽ। और ई मुद्दा, ई आवाज उठेलथि हँ भारतीय जनता पार्टीके मंडल अध्यक्ष दीपक कुमार झा जी। हमरा सब संग उपस्थित छथि दीपक कुमार झा जी। हुनकासँ हमसब जानऽ चाहब जे की मुद्दा छै और जे चिकित्सा प्रभारी छथि हुनका पर की सब आरोप लगेलखिन हँ। दीपक जी स्वागत अछि। और की की मुद्दा छै एहि अस्पतालके लऽ कऽ और जे चिकित्सा प्रभारी छथि हुनका पर की आरोप सब छै? एक्चुअलमे हम दिसम्बरमे 12 दिसम्बरमे हम कम्प्लेन केने छलियै मंत्रालयमे। मंत्रालयमे जे कम्प्लेन केलियै तऽ एखन जाँचमे भेजल गेलै। आब देखिते छलियै कि एखन बीचमे कोरोना जकाँ महामारी छलै, ताहि लए कऽ ब्रेक कए गेल छलै। जी जी मंत्रीजी या मंत्रालय पूरा फँसल छलै, डॉक्टरो सब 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 फँसल सब छलै। बिजी छलै। हिनकर जे हमर मेन हिनका पर जे हम ब्लेम लगेने छियनि, तऽ ब्लेम छै कि एक बेर अहाँके पता हैत, अहूँ रिपोर्टर छी, जी, जी। अहाँके पता हैत कि 2018मे ओ दिन छलै, 4 तारीख छलै आ 5वां महीना छलै। ओहि दिना की छलै, रातिके 12 बजे संगत चौकके संगत चौकके निवासी छथि, सहजी छथिन, हलवाइ छथिन, हुनके 2टा जमाय छलथि। तऽ जमाय जे मतलब की भेलै तऽ प्रशासन द्वारा वाइन वगैरह पीने छलखिन तऽ दबोचल गेलै। तऽ 12 बजे रातिके हॉस्पिटल पर एलै तऽ उस समय लिखल गेलै वाइन, कि दारू पीने छै। दारू पीने छै। ताहि बीचमे की केलथि तऽ डॉक्टर साहब अपन ओकर परिवारसँ सम्पर्क कए कऽ, बुझिते छियै की होइ छै। हँ, तऽ डॉक्टर अफजल अहमद जी द्वारा एहन भेलै। तऽ ओकर बाद ओ की भेलै तऽ रातिो राति ओ वाइनके तारी मतलब बना देल गेलै, हटा देल। जी, तो अहाँ अथी ओहिपर जे अहाँ दोबारा रिपीट केलियै हन तऽ गड़बड़ चीज छै। आपातकालीन पंजी पर अहाँ रिपीट करै छियै, काटि कऽ लिखै छियै, तऽ गलत चीज छै। तऽ ओ मैनेज भए गेल। एकटा हमर ई मुद्दा छलै कि जाँच होइ। दोसर जी, आ दोसर मुद्दा हमर की छलै तऽ हिनकर मतलब हम 2005 और 2005 के पंचायत वाला जे छै 2005 या 6 के वोटर लिस्ट देखलहुँ। हैया देखै छियै, ई वोटर लिस्ट छियै पंचायतके, 2005 के छै। हिनकर परिवारके टोटल नाम देखियौ, इकबाल अंसारी हिनकर पिताजी भेलखिन आ एहिमे अफजलो जीके नाम छै, जे ई घोतक छै कि ई एतऽके वसिन्दा छथि। आ 2005 के भए गेल आ ई 2010 के वोटर लिस्ट छै, जकरोमे हुनका देखबै कि हैया हैया छै अफजल जी 2010 के वोटर लिस्टमे। तऽ ई की अहाँके शो, आब अहाँ पता, आब अहाँ यदि BPSC complete केलियै 2015 14 मई 2016 के तऽ ज्वाइन केने छथि BPSC थ्रूसँ, आ 2015 मे BPSC के वैकेंसी निकलल तहने भरने छलै। तऽ ओहिमे जे एड्रेस लगेलथि ई पटनाके, लेकिन पटना ठीक छै, आदमी एड्रेस बदलकै, लेकिन इहो तऽ अहाँके शो कए रहल छै कि अहाँ एतऽके बसिन्दा पहिने छलियै तहन तऽ वोटर लिस्टमे नाम यऽ। आब तेसर मुद्दा हमर ई छलै कि देखते रहै छियै एखन कि किछु ने किछु मुद्दा बनैत रहै छै हॉस्पिटल पर, डेली किछु ने किछु न्यूज पर किछु ने किछु हॉस्पिटलके विरुद्धमे, तऽ कखनो प्रभारीके विरुद्धमे बहुत बेर आवाजो उठल। बिल्कुल बिल्कुल, जाँच केंद्र लए कऽ हाईकोर्टके आदेश छलै, तकर बादो मधेपुरमे जाँच केंद्र चलि रहल छै। ताहि लेल हम कए बेर हिनका रिवाइजो केलियै। अब एतऽ किछु बाहरी आदमी सब अबै छै, ओ पेशेंट एतऽ देखबै लए अबै छै, पेशेंटके हाथसँ अथी अहाँके पर्चा छीन लेत, ओ अथी जाँच केंद्र पर लए कऽ चलि जायत। ई सब निन्दनीय छै, अशोभनीय छै, निन्दनीय छै। आ प्रभारी जीके एहिपर विशेष ध्यान देबाक छै। आ ओकर तेसर हमर जे छलए तऽ पूर्वमे सुलेखा खातून द्वारा हिनका पर किछु आरोप लगायल गेल छलै, जकरामे जाँचो भेल छलै आ ओ जाँच मतलब वेरीफाइड भऽ चुकल छलै। तकरो छै मतलब देखा दै छी हम अहाँके। ई जे छै पूर्वमे जे हिनका पर अथी लगल छलै, तऽ हिनकर प्रभारी महोदयके कहबाक छै कि हम हाईकोर्टसँ लड़लहुँ, ई फाइनल करबा लेलहुँ, आइए हमरा पता लगल। चलू ठीक छै, लेकिन दू मुद्दा जे छै, दू मुद्दा तऽ एकदम मेन मुद्दा छै कि अहाँ गृह अपने गृहमे केना अहाँ पदाधिकारी बनि कऽ काज कए रहल छियै। आ दोसर मुद्दा जे अहाँ ओवरराइट केलियै, तारीके वाइन बना वाइनके तारी बना देलियै, ई ओवरराइट केलियै आपातकालीन पंजी पर, तऽ गलत यऽ। बस हमरा इएह मुद्दा लए कऽ हम मंत्रालयके लिखने छलियै, ओकरे जाँचमे एस सी एम ओ सब, एस सी एम ओ साहब टीम बना कऽ आयल छलथि। आइ जाँच छलै, हुनका सारा हम दस्तावेज पेश कए देलियनि आ प्रभारी महोदय अफजल अहमद जी भी हुनका अपन देलखिन। उम्मीद की अछि एहि जाँचसँ, की निष्कर्ष निकलतै? उम्मीद हमर, यदि जाँच हम अपन दृष्टिकोणसँ देख रहल छियै कि हम दूगो जे हम ब्लेम लगेने छियै तऽ ओ परफेक्ट छै। यदि जाँच प्रतिवेदनसँ हम खुश नहि भेलहुँ, जाँच भेलै आ प्रतिवेदन सही नहि एलै, तऽ एहि लेल हम मंत्रालय, मुख्यमंत्री जीके या तऽ सक्षम न्यायालय हाईकोर्टो तक हम जायब, ई मुद्दा उछालब। ई छलथि दीपक कुमार झाजी, जे भारतीय जनता पार्टीके मंडल अध्यक्ष छथि मधेपुरके, आओर हिनकर मुद्दा, हिनकर आरोप डॉक्टर प्रभारी अफजल अहमदके लऽ के छनि। बेर बेर कतेको आवाज सोशल मीडियाके माध्यमसँ अपने सब सेहो देखने हेबै। बेर बेर पीएचसी अस्पतालके लऽ कऽ अनेको मुद्दा उठल, अनेको बात उठल, आओर जाहिमे एकटा बात ओहो अबैत अछि जे मधेपुर हत्याकाण्डमे जखन रितेश हॉस्पिटल पर छलाह हँ तऽ बिल्कुल ओ ठीक छलाह हँ। ब्लड नहि रुकलाके, खून नहि रुकलाके कारण जे छै से अस्पताल डीएमसीएच जाइत जाइत जे छै हुनकर मृत्यु भऽ गेलनि। ताहि लए कऽ जनतामे सेहो बेर बेर आक्रोश देखै छियै जे हुनकर परिजन सब छथिन, हुनको सबके बीच आक्रोश छै। आओर ईसब 100 टा अगर पेशेंट अबै छै, ओहिमे सँ 90 टा जे आपातकालीन स्थितिमे अबै छै, ओकरा रेफर कऽ देल जाइत अछि। मुख्य रूप से आरोप इनका पहला एक आरोप है कि ये अपने गृह जिला में पदस्थापित हैं। दूसरा आरोप है कि ये पैसा लेकर के जो है जब प्रतिवेदन में हेर फेर कर देते हैं। तीसरा है कि यहाँ जो लैब्स को सरकार के द्वारा अवैध घोषित किया गया था, वो आज भी अपने वो बंद नहीं है और वो जो है उसमें जांच हो रहा है। यही सब कुछ आरोप हैं इन पर। इसी की जांच में हम लोग लोग, लोग आए हैं। सर, ये जांच कब तक पूरा हो जाएगा इसमें? ये तो 2-3 दिन में हम इसका रिपोर्ट सिविल सर्जन महोदय को दे देंगे। सिविल सर्जन महोदय फिर अपना जो है उसको विभाग हो जाएगा। विभाग को जाएगा। विभाग से फिर कोई जो भी होगा वो तो विभाग से होगा, यहाँ से स्तर से होगा नहीं। 3 दिन में जांच खत्म? बिल्कुल बिल्कुल, क्योंकि गजेटेड अफसर का कोई भी निर्णय यहाँ से सिविल सर्जन के स्तर से नहीं होगा। जो भी होगा वो सरकार के स्तर से होगा।